कते दिन से खेत नहीं गेलिए के कहै हम धान चल लगे मार खा दे चल ना सब धान हमर खिया लेते आ वे छोरी के नहीं छोड़बै जते धान खिए ते सब असुल कोन हर ले धान न स्टोरी बकरी में धान खिया देली त मन के बड़का भ गेल जाय रात के गेल छियै रे तब खिबै छियै ओने नै मंगल के नै ई त भरि देने छियै 1000 रुपया लेने छी ने रे रोज के कथी तू सब जाइ छी बोल रात के बन तन नै खिएबा सब दिन आबि के चरबै छियै बकरी के त कैसे पेट भरि गेल तोर स्या के छियो गाय हां सब दिना चरी तोर स्या के छियो तो बाजार फसला तू कह जाइ छी कथी नै त तू हमर धान खिएबी धान कते मे गेल 2000 25000 के खाद लगै छै आ से धान तू हमर खिएबी खिएबै खिएबै रोज के गेल छी त नै खिएबै हां तू ना सुन ना हमरा बकरी में तू भीड़ नहीं सकै छै गाभी नदी से पता पेट में गाभी के धान दिया दिया तो हम बाजार फसला कथी कहै छौ हमरा बकरी में भीड़ ले नै भीड़ त बकरी ने भीड़बै त तोरे में भीड़बो ना तो बाजार खसला हमरा में भीड़बी हमरा में भीड़बी तू तोरा में नै भीड़बो सुन तोरा धान फ्री गेलो जते खिया काट के ले जो बरफ के दही बकरी के दही लेकिन हर एकटा गप करऽ पड़तौ तू कहबी त हम सब खिया खिया के ल जाइ छियै काटि काटि के ल जाइ छियै बोरा में कस के बकरी खियायो लै छै बोरा में कस के ल जाइ छियै हमरा के कथी करे वाला है रे गे करबो ना कहीं सब कुछ कर देबो तोरा तू हां ले त करता अखन करबाओ साँझ पड़ते तब करबो मर जेबी ते हमरा कुछ कर सकबी तू तोरा हां सुन ना झांकी बंद कर बुझली हां तोरा धाने खिबै के छौ हां त धान खिया ले त होइत के रह ना त गै धान धैले आ 3 तारीख देना भगवान 3 धान तोरा फ्री में खिबा देबा सुन ना नहीं खिसियान हम तोरा ओहिना कर रोज के खान से त खिबै छै फ्री के नहीं खिबै हां छी त सुन ना त तोरा हम कथी कहलियै नहीं बुझली कह ना बकरी के छोड़ दे हट के बात कर ना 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 हट के बैस के बात कर हट के हमरा निकल बकरी के छोड़ दे छोड़ छोड़ धान को हमर बकरी भाग जेतै त नहीं भाग दे धाने खेले ना आ जो ना खोगा ना अखन ख्याल नहीं जाओ जो खोगा सुन ना ए बोल तोरा जे हम देखै छियौ ने त हमर मन सब भीतर से उधिया लगे बुझली कते बढ़िया हम कथी करियो तोरा उधिया लगे कते बढ़िया कि ने तू जल्द कचो के ल जेबी ना त एको बेर नहीं कहबै हम अपन बाबू बाबू छै ने छै गाम घर के लोग ओकरा कहबै धर कोन खतबा आनि गेलै धाने काटि के लऽ कऽ चलि गेल हम तऽ खेते मे छलियौ हमर नाम तऽ नहि ने कहबी ने ए बाप रे तोहर नाम हम कहबै कहियो सुन न कथी कहै छौ धान काटलौ तोहर कते नंगट हो उ तऽ छौ रे गंजी पेन है कहियो ने उखाड़े रे लाठी एते मोट के बौ उ लाठी के तोरा लगतौ तऽ डाँड़ सरका देतौ हां से लऽ कऽ ओकरा नहि कहबै तऽ नहि कहै छियै बुझली कि कहबो नहि करबै अपना तऽ दुनू के टका फिट रहतै बुझै नहि टका फिट के करा रुपैया के ना कहै छै ने जे चादरा में आदरा जाय लगल जाय नहि कहै छै खेसारी लाल के गाना नहि सुनै छियै चल चादरा में आदरा मिलै ले अपनो के सएह करबै तोर बजर खसल लोक देखते चोरी चाकर में देखते पड़े घास बकरी चरबै लोक कहि देतौ तोरा बाप के त मारतौ तोरा सब अपन अपन काम में गिरल छै नहि बुझै छियै सब कोइ घास करै छै कोइ किछो करै छै अपनो थोड़ी जगह जाइ जंगल झाड़ में लगेने छियै जते छौ ने तू ही लगेने सब हां ठीक है एकटा छोरी आयल छलै ने तऽ उ आबै खातिर सब तऽ हमरा कोई तो तोरा बाप के घर में ढुका देतौ अत्तो से टांग काटि लेतौ मुड़ी बन के लटका अबे तोरा खातिर टांग कला ने काटि लेती हाथ कला ने काटि लेती लेकिन तोरा हम नहीं छोड़बै नहीं छोड़बी नहीं तोरा हम ल जेबौ आ तोरा जरा हम उ उ उ करबै सुन न कथी कहै छी हां तोरा जे कुछो न घर दुआर सारा हमर गाड़ी खत्म कर घर न छै तऽ एते बड़का शहर छै ने रे ओते राखि देबो गैस के भनसा करबै दुनू प्राणी दूध खेबै आ राति के आ कते आराम से सुतबै ने ए भरि दिन भरि राति तऽ अपने मने दिन थाक गाड़ी रसा रसा चलै छै ने एके बेर घुमि के अनाज खेबै घुमते अपने दौड़ते तो बात तू हम रह जाही ने चल सुन ना तोहर गाल कते बढ़िया छै जाय लोग देख लेते चोरी मना नहीं करना चल ना घर पर बात करब घर पर बात करबी तऽ हमरा मारि खाइ के छै। तू नहि बुझै छी हमर बाप कते हर छै। हां से त बड़ बदमाश दुआरे अपना के गला कहियो मिलली कते ना भेट भेली त। हां एक गला लग जेत अपना के। गला सला नहीं मिलबे के दिन में चल घर। नहीं गला लग जेना बाबा तू अरे घंटी बजै छ कनी ओकरा शांत कर ना, हमरा छाती छेकैया। कथी छेकलो तोरा छाती में? कुछो ने ई मल्ला छेक जाइ छै ककरा कर दे। हां तर कर ले घंटी। हां कते बढ़िया के बाप रे अपना के जोड़ी कते नीक लगै छै ना। बाप रे नाम चलै छै अपना के रेणु सिंह के छै ने। बाप रे बाप बढ़िया हीरोनी छै तै लऽ के अपना कल फेर जाती चढ़ा दिया तू अपने कोला समझ के चढ़ा दिया। दोसर कोई चढ़ेतौ ना ठीक नोच लिया छोरी मौगी क्या मुनसा के। चल चल बकरी भाई चल घर जा चल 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 हे। बाप रे बाप कते बढ़िया छी साड़ी कते नीक लगै छै तोरा। कहैत रहै छी साड़ी पिन्ह के तू ढेर का कट्टू पिन्हैत रहै छै। अब साड़िए पे सब दूटा। अच्छा कते बढ़िया